पार्टनर हे ओ लड़की के देखै छी की माल छै रे? कने रे? अरे ए ओन्ने तऽ की रे, ओन्ने रे। बाबू तऽ झकास लड़की छै रे। पार्टनर बाप, ओकरा जे देखलियो ने, हमर दिल तऽ करै छौ फुक फुक। बाप रे बाप पार्टनर, की कहबो, उ लड़की के तऽ चाल लागे छौ हिरनी के चाल रहे। बाप रे बाप। अरे पार्टनर, गाल तऽ लागे छौ टमाटर के जैसन रे। अरे बाप रे बाप, की कहबो पार्टनर, ओकर तऽ ड्रेस तऽ लागे छौ हाँ गुलाब के फूल रहे। अरे पार्टनर, ओकरा से हमरा प्यार भए गेल, शादी भए गेल, हमर किस्मत खुलि जेतियो। हाँ पार्टनर, वाह, हमे प्यार करै छी ओकरा से। पार्टनर देख, हमे पहिले देखलियो रे। अरे पार्टनर, हमे पहिले देखलियो रहे ना उ लड़की का। हमे ने देखलियो रे पार्टनर। हम बुझै नहीं छी। नहीं नहीं, हमे देखलियो रे, पहिले हम बियाह करबै। पार्टनर, हमे देखलियो रे, हमे करबो ओकरा से शादी। नहीं नहीं, हम हमे देखलियो, हमे ओकरा से बियाह करबै। हमे शादी करबो। मैं हमे करब पहिले का। हमे ने देखलियो रे। हाँ, पहिले तो हमे देखलियो, पहिले हम पार्टनर। लड़की से बियाह करबो। झगड़ा भाई तो नाम। अच्छा, लड़ै छी किया? झगड़ा- तो दोनो टा के कितना हमरा से प्यार करै छी, पहिले बता। देख, आ पहिले हमे देखलियो रे तोरा, तखन से हमरा दिल में छै प्यार भए गेलो। तोरा हम भूलि नहि सकै छियौ, बहुत तोरा हम चाहै छियौ, बहुत। तोरा बिना हम जिंदा नहि रहि। देख देख, जखन से तोरा हम देखलियो यहाँ, हमरा भीतर भीतर कहै छै भोक भोक भोक। अच्छा ठीक, कितना प्यार जे करै छी तऽ हमरा खातिर 10 बेर उठ बैठ कर। आ, हम तैयारे छी। हाँ, हम हाँ, तऽ हम तैयार तैयार छी। तैयार छै हाँ। अरे हम तैयार, हाँ। ए, रुक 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 रुक, पहिले हमे करै छी। रुक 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 रुक। आ तू नहि करी, तू बैठ जो, बैठ जो, हम करै छियौ। अरे रुक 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 रुक, पहिले हमे करै छी। हाँ, हमरा करै दे, हमरा करै दे, हमरा के। तू रुक, तू रुक जो। हमर माल छै नी। अरे रुक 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 रुक, हमे हमे करै छी पहिले एकरा। ओए, हमे करै छी। हमे करै छी, हमे करै छी, हमे करै छी। दोनो टा हम। अच्छा, इतना प्यार करै छी तऽ ठीक छै, थूक फेंक और चाट। आहा, रुक तऽ। आय बा, हम तऽ कुछो हम कर सकै कुछ छियै। करै के लिए तैयार छी लड़की। ठीक छै, आसान फेंक वाली और बात चाट, छै। हम ओकरा से शादी करबो। जे चाटबी थूक, ओकरा से हम शादी करबो। आ ई सब हम देख, करै पहिले के हमही लिए तैयार छियौ। हमे तैयार छियौ। आय, हमही पहिले तैयार हम छियौ। पहिले तैयार छियौ। बाप रे बाप, आखिर की करबै, लेकिन जे छै कहू बाबू, लड़की कर करिए पड़तै बा। लेकिन हमरा ओकरा पर जिंदा नहि रह सकै छियौ। कम छौ। ए रो पार्टनर। अरे बाप रे बाप, कने लड़की लड़की रे। लड़की रे। लड़की कतऽ गेलौ रे? अरे रे बाप। लड़की। बाप रे बाप, ए, एगो बाबू, लड़की उल्लू लाग, बनेलको उल्लू बना अपना भागि आरके। गेलो। बाप रे बाप रे। देखली? अरे बाप रे बाप रे। अरे बा, देखली, आराम से पार्टनरो टूटतियो, टूट गेल रो पार्टनर। देखी, बेवकूफ दुनू गोरे के अरे बनेलको। बाप रे बाप, की कहबो, अपना आरके पढ़नाइ लिखनाइ बेकार भए गेलो बेकार पार्टनर। भए गेलो। एक लड़की सबके बुड़बक बना देलको पार्टनर। बनेलको ने। अरे बाप रे बाप गे, की कहबो पार्टनर, ओकरा हम की की नहि करलियै। की भेलै पार्टनर? ए कते रिया, ए बाप। अरे हम तऽ ससुराल चलि गेल रहियो। आ, ससुराल चलि गेली? हाँ हाँ, तब सारा सारा रो ने रे। एकदम सारा रहे की। दो तोरी, हमरा आरके बुरा हाल भए गेलो, की कहबो अरे तोरा पार्टनर। आरके तऽ बिल्कुल बुड़बक बना की देलको कहबो लड़की। पार्टनर, एगो लड़की रो, एते मस्त लड़की रो। हाँ हाँ। आ, हमरा तो ओकरा से प्यार भए गेल रो, लेकिन दुनू गोरे के बेवकूफ बना के चलि गेलो, उल्लू बना देलको हमरा आरके। ए सुन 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 पार्टनर। की सब करले? की की कहतो, बाप रे बाप, कान पकड़ के उठो बैठ करा देलको। अच्छा। चटेलको, चटा देलको गा। थूको चटा देलको? हाँ, पता ना। अरे बाप रे बाप, एते बड़ा उल्लू बना देलको, बेवकूफ बना देलको। पढ़ल लिखल भए के एते बड़ा बेवकूफ लड़की के चक्कर में पड़ गेली तोरा आरके। की कहबो बाप रे पार्टनर के बाप। बहुत बड़ा मूर्ख भए गेलै। एहिसँ तऽ बढ़िया मूर्ख आदमी कि दिमाग से काम लै छै। ठीके कहली पार्टनर। ठीक कहली पार्टनर, हमरा आरके तो भेजे में नहीं रहो बात। तू तो लागे जे हमर एक गुरु लड़की- भी रहे रे। बाप रे बाप। लड़की के चक्कर में पार्टनर, हमरा आरके दुनू के बेवकूफ भए गेली। लड़की के चक्कर में देख, तोरा आर के दुनू गोरा के दोस्तियो तोड़ा देलको। हाँ पार्टनर, ठीक। दोस्ती भी टूट गेलो, बेवकूफ बना देलको, लड़कियो निकल गेलो, ने लड़की मिललो ने दोस्त रहलो। एहन बड़ा जुलूम, बेवकूफ बनना चाही। नहीं पार्टनर, की करब, अब तऽ नहीं जाने रहियो। दिमाग से काम करना चाही ने। ठीके कहै छी पार्टनर। अहाँ सब देख रहल छियै ई मैथिली चैनल पवन सनैया के न्यू कॉमेडी। देखियौ, एहिमे एक लड़की कारण लड़का के की की सब करऽ पड़ि गेलै। थूक चाटऽ पड़ि गेलै, कान पकड़ि कऽ उठ बैठ करऽ पड़ि गेलै। एहन गलती अहाँ सब दोबारा नहि करबै। ई अहाँ देख रहल छियै पवन सनैया के न्यू मैथिली कॉमेडी। जय हिंद, जय भारत, जय मैथिली कॉमेडी, जय मैथिली समाज। अहाँ सब ई कॉमेडी देख के सब्सक्राइब जरूर करबै। जय हिंद, जय भारत। लाइक जरूर करबै और कमेंट करना जरूर भूलबै और घंटा के निशान के दबेना अहाँ नहीं भूलबै।